नमस्कार, जय हिंद मैथिली न्यूज में हम शुभ नारायण अहाँ सबके स्वागत करै छी। हम आइ आयल छी एकटा विशेष कार्यक्रम के खबर लऽ कऽ जे पिछला 5 नवंबर के श्री फोर्ट ऑडिटोरियम में मैथिल समन्वय समिति द्वारा आयोजित छल। ओ छल वर वधू कार्यक्रम। ई वर वधू के कार्यक्रम में वर वधू परिचय सम्मेलन के नाम देल गेल छल, जाहिमे अपार भीड़ जमा भऽ गेल। भीड़ तऽ एतेक जमा भऽ गेल छल श्री फोर्ट ऑडिटोरियम में जे ऑडिटोरियम के जे प्रबंधक छै, सभागार के प्रबंधक छै, तकरा सबके अनियंत्रित हेबाके खतरा के चलते ओ सब ओकरा बंद कऽ देलकै, सब गेट के एंट्री बंद कऽ देलकै। अरे एंट्री तो बुलाए किसी लिए भाई, किसी ने मिश्रा जी आ गए। आप बात करिए, महाराज जी, दो मिनट, दो मिनट। ज़्यादा लोग है भी नहीं, कुछ लोग इस गेट में, कुछ लोग उस गेट में, बस ज़्यादा ज़्यादा सवाल नहीं। उतने तो बंद कर ऑर्गेनाइजर आपके गए हुए हैं। आ रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं, मिल गया। किया किया बजलिए? नहीं नहीं नहीं, कोनो बात नहीं, बजे हाँ, बजलिए क्षमा किया? सरकार सिस्टम के करीब सिस्टम 4 बजे के टाइम छलै ने सर? 4 बजे के टाइम। 4 बजे के टाइम छलै, ई हम मानै छी, लेकिन आधा घंटा से इमर उमर करै छी। रूपचंद्र राय जी, 1 नंबर चेयर पर। अपार जनसमूह ओहि हॉल में ऊपर नीचा खचा खच नीचा से ऊपर तक गुत्थम गुत्था बैसल रहे। बड़ा आनंद आयल मैथिली के कोनो कार्यक्रम में एते विशाल भीड़ के देख कऽ। आ सबसँ बेसी आनंद आयल जे एकटा एहन समस्या जे वैवाहिक समस्या अछि हमरा सबके लेल, जे लड़काके ढूँढऽमे सालो लागि जाइए, लड़का लड़कीके मिलान या विवाह दानके परिचयके बड़ पैघ फॉर्मेलिटी छै। आइके भागम भाग युगमे ई सब बड़ पैघ समस्या भऽ गेलैए, जटिल समस्या भऽ गेलैए। तकर एकटा बड़ा समुचित निदान जे एक साथ एक मंच पर लड़का लड़की अपन परिचय देते, परिचय सम्मेलन हेतै, एक दोसर के माता पिता संगे ओहिठाम भेंटघाँट करते आ एक दोसर के विचार केलाके बाद जकरा जे लड़का जकरा जे लड़की पसंद हेतै एट ए टाइम ओहिठाम ओ सब अपन वैवाहिक निर्णय लऽ सकैए। बड़ा आनंद आयल। जनता के भीड़ देख के बुझि सकै छियै, उत्साह देख के बुझि सकै छियै जे लोक 500 लोक भीतर में ठाढ़ छथि हॉल में, 500 लोक गेट के बाहर ठाढ़ छथि। तऽ दिल्ली के ई उत्साह छै मैथिल के, मिथिला के प्रोग्राम के। और एतऽ जे प्रोग्राम भऽ रहल है एतऽ बहुत लोक सब, एकरा राजनीतिक मंच हमसब नहि बनेलियै, तैयो दूटा अपन सांसद एलथि हैं, महाबल जी आ प्रभात जी, और बहुत विशिष्ट अतिथि सब सेहो बहुत रास आयल छथि, बहुत I S अफसर सब, I P S सब आयल छथि। एहि प्रोग्राम के मेन उद्देश्य जे मिथिलाके अंदर जे पलायन मैथिल के भेल छै, हुनका सबके जे दिक्कत भेलनि बियाहमे, लड़का खोजैमे, लड़की खोजैमे, ओहि वास्ते एहि दीपक फाउंडेशनके अध्यक्ष संदीप, डॉक्टर संदीप झा जी के ई परिकल्पना भेलनि जे किया ने वर वधू परिचय सम्मेलन कयल जाय, और ओ वर वधू परिचय सम्मेलन आइ दिल्ली के श्री फोर्ट ऑडिटोरियम में भऽ रहल है। जतेक वर वधू छथि ओहिमे से 30-40 टा के चयन कयल गेलनि हेँ, जे सब अपन नाम देलखिन हेँ ओ सब मंच पर आबिके अपन नाम, गोत्र, मूल ई सब कहथिन और अपन परिचय देथिन। ई एकटा मिथिलाके लड़का लड़की वास्ते एकटा नव चीज हेतै। जे सौराठमे ई होइ छलै जे जाइ छलखिन लड़का टा जाइ छलखिन, लड़की नहि। एतऽ लड़का लड़की सब अपन परिचय देथिन जे हम ई छी, हम एते पढ़ने छी, हमर घर एते एतऽ यऽ, हमर ई गोत्र यऽ, ई मूल यऽ, हम विवाह करऽ चाहै छी। ई बड्ड पैघ उपलब्धि छै। जेना आधुनिकता एलै हँ तैँ एकरा हम कहै छियै आधुनिक सौराठ सभा दिल्लीमे जे भऽ रहल है। दहेज वहेज सबसँ अलग केनो ई एहिमे वर वधू परिचय सम्मेलनके जे मूल प्रकृति छै एहिमे छै लड़का लड़कीके मिले नहि। जहाँ तक दहेजके बात छै ओहि स्थिति तक हमसब नहि जायब, चूँकि लड़का लड़कीके मिला देबनि और जे स्थिति छै, जे दिक्कत छै लड़का लड़कीके बियाहमे, तऽ हमरा नहि बुझना जाइए। हमरा जतेक डाटा भेटल, हम जतेक डाटा देलियै, एकोटा लड़का लड़की एहन नहि भेटलथि जे लेबऽ देबऽके पक्षमे छथि। तेँ हमरा नहि बुझना जाइए जे एतऽ जे लड़का लड़की एलथि हेँ या जे अपन डाटा देलखिन हेँ, करीब 1000 लोक केओ दहेज लऽ कऽ बियाह करतथि, तहन तरघुसकी ई बीमारी लागल छनि, ओहिमे जँ किछु अपन गप करता से हमरा सबके पता नहि चलत। ई जे कनी काल के लेल परिचय भऽ रहल छै तऽ ई ऑथेंटिक छै, ई काफी छै, एनफ छै, लड़का लड़की के भविष्यक गप छै कि ई सबटा ऑथेंटिक हेतै? ई ऑथेंटिक एहि मामलामे छै जे सब डाटा देलखिन हेँ तऽ पूरा के पूरा ओकरा जाँचि के देलखिन हेँ। और तकर बाद वर वधू परिचय सम्मेलन ई मैथिली समन्वय समिति जे छै एकरा जाँच केलकै हेँ आ तकर बाद एकरा एहि डाटामे देल। तेँ ई छियै ऑथेंटिक। एहिमे मानि लिअ कोनो लड़काके गोत्र कश्यप छै तऽ ओकरा 500 लड़की छै, कश्यप गोत्र 100 छै, छाँटिके 400 लड़की भेट जाइ छै जकरा माय बापसँ गप कऽ के ओ अपन प्रस्ताव दऽ सकैए जे हम बियाह करऽ चाहै छी, अहाँ हमरा पसन्द छी। केवल ब्राह्मणे के छियै? पहिलुके दिन जहन भेल रहै, चर्चा भेल रहै, तऽ हम इएह कहने रहियनि जे नहि, एकरा ब्राह्मण नहि तमाम मैथिल समाज हेबाक चाही। पिछला बेर ब्राह्मणेके भेल रहै, लेकिन दिल्लीमे जे भऽ रहलै हँ सर्वजाति वर वधू मैथिलके भऽ रहलै हँ, सब जातिके लोक छथि। ई दोसर बात छै जे डाटा बेसी ब्राह्मणेके एलै हँ। पहिले तऽ भेल जे कहीं ई सौराठ सभाके वो ठकैती सभा तऽ नहि फेर शुरू भऽ गेलै, कारण ओहिठाम फेर झाझा एक्सप्रेस मतलब खाली ब्राह्मणेके सबटा लड़का लड़की सबके परिचय देखलहुँ, मुदा से सब बात नहि छै, ओहि विषयमे हम आगाँ गप करब। पहिले आउ देखू ई वर वधूके परिचय। हमर नाम नीरज झा भेल, हमर जन्मस्थान मधुबनी और गाम मधुबनी है। हमर डेट ऑफ बर्थ भेल 28 जून 1991, 28 जून 1991 और हम बिट्स पिलानीसँ कंप्यूटर साइंस केने छी। 2014 में पास आउट छी हम और फिलहाल एखन हम अमेजॉन गुड़गांव में जॉब कर रहल छी एज ए सॉफ्टवेयर डेवलपर। हमर गोत्र भेल सांडिल्य और मूल भेल पगुलवार जगत। हम दिल्ली के निवासी छी पिछला 20 साल से और अतः हम दिल्ली हरियाणा बॉर्डर पर में रहे छी। मेरा नाम पूजा झा है, मेरे पापा का नाम डॉक्टर शैलेंद्र झा है, मेरी मम्मी सुमन झा जो टीचर है और मैं गांव बकराइन से बिलोंग करती हूँ, मधुबनी जिला। और मैं अभी बीकॉम फाइनल ईयर में हूँ और अभी CIPC कर रही हूँ। नमस्कार, हमारा नाम अभिनव रामकृष्ण खेर, पिताजी के नाम श्री महानंद झा, हमारा जन्म स्थान भागलपुर है और हम सुप्रीम कोर्ट में बतौर एडवोकेट ऑन रिकॉर्ड कार्यरत छियै पिछला 10 साल से और एहिठमा नोएडा में रहै छियै। हमर गोत्र वत्स छियै और मूल पंचो पदमपुर छै। नमस्कार। नमस्कार, मेरा नाम विकास कुमार मिश्रा, विकास कुमार मिश्रा है एंड विकास मिश्रा एंड गांव पूर्णिया बिहार एंड मैं बीटेक किया हुआ हूँ कंप्यूटर साइंस से एंड अभी मैं HDFC में जॉब कर रहा हूँ। हम अभिषेक कुमार झा छी। हमारे पिताजी के नाम श्री पंचानंद झा, हमारे माता कंचन किरण। हम मिनिस्ट्री ऑफ एग्रीकल्चर में अखन कार्यरत छियै। हमार ऑफिस जस्ट बिल्डिंग के पाछू में आके राष्ट्रीय सहकारी विकास निगम है, हम वही में कार्यरत छियै एज प्रोग्राम ऑफिसर। हमार गाम भेल हरिपुर बक्सीटोल। हमर गोत्र वत्स, आ मूल कर्म हे मझोरा। गोटा के प्रणाम। हमर नाम खुशबू झा अछि। हमर माताजी के नाम पुष्पा झा, हमर पिताजी के नाम श्री कृपाकांत झा। हम एतऽ साहिबाबाद में रहै छी। हमर गांव नवगढ़ी, जिला मधुबनी। हम एमए हिंदी विशेष द्वितीय वर्ष के छात्रा छी। धन्यवाद। सत्येंद्र कुमार झा, पिताजी के नाम श्री अशोक कुमार झा, एडवोकेट छथिन, और हमर माताजी के नाम श्री विभा झा। हम बलिया गांव बेनीपट्टी मधुबनी के छी और हमर जो नानी गाँव में कोरियाही सीतामढ़ी में छी और हम लास्ट 7 ईयर से दिल्ली में छियै, मयूर विहार फेज 1। हम MBA in HR from IAIT Mayur Vihar phase 1 Delhi से केलिए। ओहिके बाद फ्रॉम लास्ट 3 ईयर से एज ए HR हम वर्क कर रहल छियै IT company में, हंगरी आईटीज नाम से छै। और फ्रॉम लास्ट 2 ईयर से हम मयूर विहार फेज 1 में जॉब is for you नाम से ट्रेनिंग एंड प्लेसमेंट कंपनी चलाबै छियै, जाहिमे जे फ्रेशर्स छथिन हुनका हमसब ट्रेनिंग दै छियै, फिर हुनका प्लेसमेंट करै छियै। हमर जे गोत्र अइ ओ काश्यप अछि। सभा के सादर प्रणाम। हमर नाम संस्कृति मिश्रा अछि। हम ग्रेजुएशन केने छी इंग्लिश लिटरेचर ऑनर्स से सेंट स्टीफेंस कॉलेज से दिल्ली यूनिवर्सिटी से। एमए केलहुँ अहाँके हम 2017 में इलाहाबाद यूनिवर्सिटी से और आप LLB कऽ रहल छी CCSU से। और जतऽ तक के विवाह के बात छै, हमर गोत्र अछि काश्यप। हमर बाबूजी के नाम छनि श्री संतोष कुमार मिश्र, हमर माँ के नाम छनि श्रीमती संजू मिश्रा और हमर गाँव अछि गोई मिश्र लगमा, जिला दरभंगा, बिहार। और हमर मूल अछि बलिया से नरसाम। हमर नाम भारती कुमारी झा अछि। हमर पिताश्री के नाम श्री रूप नारायण झा अछि। हमर गांव गनौली अछि, अंधराठाड़ी गनौली, जिला मधुबनी। हमर मूल गोत्र गोत्र काश्यप अछि और मूल दलहरे मधुकर पट्टी। हम ग्रेजुएट कऽ लेने छी और पीजी में एडमिशन करा लेने छी आ गवर्नमेंट जॉब के सेहो तैयारी कर रहल छी। जोरदार थपड़ी। धन्यवाद। और तहिना और अभी अखन हम नागलोई में रह रहल छी, कोटला, बिहार में।